आब आबऽ दे, आबऽ दे कनी, आबऽ दे, लग में आबऽ दे ना, चिकचिकी चबी ओकरा। हाँ। बाबा पढ़े बन ठन के जाय छौ कत्ता, बियाह करबो की? अरे सर तोरा अरे रुक साला। अरे सर बुढ़वा के जिसकाबै देखो तो केहन कलयुग के जमाना चलि रहलै। प्रणाम बाबा, कहैत लाज लगैया साले तोरा। हम अभी हम देखबै छियौ। गाड़ी बिगड़ गेलै हमर हो बाप, कथी करिए हम? कथी भऽ गेलै गाड़ी के? गाड़ी के कथी भेल अहाँके गाड़ी के? हो गाड़ी के कथी कहू, स्टार्ट हो या गाड़ी बढ़बे नहि करे, बंद भऽ जाय। अब देखै छी कथी भऽ गेल। गाड़ी के अहाँके 1 मिनट में हम ठीक कऽ देब। कऽ देबै? 1 मिनट में ठीक कऽ देब। लू ने तऽ कऽ देबै तऽ कऽ दियौ, हमरा बहुत धन्यवाद अहाँ देब गाड़ी अहाँके। पर से उतरू, 1 मिनट में हम ठीक कऽ दै छी लू गाड़ी तऽ के। लू, हमरा बड़ी दूरो जाइ गेलू, जल्दी कऽ दियौ जे होतै। देखै से। छी समस्या अहाँके गाड़ी के, अहाँके तऽ तेले बंद हवा। तेल बंद है। लिउ, ठीक भऽ गेल। भऽ गेलै? भऽ गेल। रे भैया, रे रे रे। हाँ हाँ। भाई तऽ ठीक कऽ भऽ गेलौ? भऽ गेलै ठीक की। अच्छा ठीक तऽ भऽ गेल, मगर हाँ। एगो काम करबी? मजा से कऽ देबै। भात हाँ, तुरन्ते? भऽ जेतै की। है नहीं होतौ। भऽ जेतै, केहन बात करै नहि भऽ होतौ। जेतै। अच्छा ठीक है। है, भऽ जेतै, गाड़ी ठीक कऽ देलकै। बुढ़बा। हाँ, ई बुढ़बा। बुढ़बा ला जाकऽ पी बजा देबी। मजा से बजा देबै। नहीं होतौ। भाई, बजा देबै। बजा के देखी तऽ कनिका। चल, हम अभी चल देखै चल छियौ। चल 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 चल। अरे बाप रे बाप। रे रे तोरा हम रोक अभी ओए भागो। सब गोर कलयुग बुढ़वा सबके ये आजकल के छौड़ा सब कोनो वैल्यू नहीं करै छै। प्रणाम बाबा। तऽ कहाँ कहाँ ओ बाबा बियाह करबा, कोई कहैया कथी करबा। केहन जमाना चलल। हे देखली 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 हम तोरा। हम केकरा मारू? छौड़ा कत है की करना रे, करना छै रे, कत छै रे कलजुगा रे, बहरा निकल न। ए बाप रे बाप, हौ कते टर टर करैत रहै छ। हमरा तऽ दिमाग बुझाइत रहैया जे उड़ि गेल। रे हम ही टर टर करै छी। आ हौ कहै छियै, कतौसँ बाहरासँ अबै छ तैयो टर टर रे, ई भेलौ ऊ भेलौ, दिमागे पर टेंशन। रे खेत में गेल छलियै वहाँ घूमे आ लागी। बुझलियै, खेत में गेल छला, बड़ बढ़िया केला। रे आलू सब गलि गेल हौ। हौ गलि गेलै तऽ आब गलही दह ने, करबह कथी? आँय आ होतै, गलि गेलै तऽ गलि गेलै, गलत ह, जहिया होतै तहिया खैन लेबै ने। तऽ खाली रहै छ बुझले बातके 12 बेर दोहरबै तऽ तेहरबै, हमरा दिमाग खराब भऽ जाइए कहै छ। बुझाइया एहि छौड़ा के नाम पर खेत पथार सब कऽ देलियै यऽ, तब यो हमरा वैल्यू नहि करैया। हे भगवान जनियो हो तू ही। कत छ कनिया? कनिया ए, कत छ? बहरा निकल न, भूख लागल हेबे। कथी कहे काय काय करैत रहैया, कर कर करैत रहैया, जखने तखने खाही ला ममित रहैया। कुछो खाय ला दान, भूख लागल है। एकरा हम झिपले झिपले दै छियै खाय ला, गरमे गरमे। बैठो कोया, अबै छी लऽ कऽ, एबर लऽ कऽ बैसो। आइ झिपले झिपले दै छियै बुढ़वा के हम खाय ला, जेना पहाड़ उनटा को। धिपले धिपले दै छियै लोल ने हम दागि देबन तऽ हम बुढ़बा कहाँ के थम तोरा देखबै छियै ले ए कनिया कनिया कथी कहै है ए हँसुआ न ए ई बुढ़बा बुझाइए रोटी देलिए खाइ ला न तऽ खुश भऽ कऽ हँसुआ मांगै है घास काटऽ जेतै बुझाइए कथी करतै हँसुआ काटला दाँत नहि तऽ हम कथी करियै पर खेतै जेना मन हेतै तेना कऽ कऽ खेतै। हे भगवान जनिया हो तुहे। ई बुढ़वा एक थरिया खा लेलकै, ई बुढ़वा एक थरिया खा लेलकै आ कुर्सी पर बैठल है मतराम करे। माल जाल के पानी पियौतै? ई बुढ़वा के पानी पियौतै? हम ही दुनू प्राणी सब काम करियै हैं? मतराम करे कुर्सी पर मतराम करे, माल जाल के चुपचाप पानी पियबो जाकऽ। दै छियै घास, दै छियै, दै छियै। हौ बाउ, हौ कथी करै छ तू? छोड़ छोड़ दहो ना, आ बूढ़ भेला आ सब दिन तू ही काम करैत रहबा। आ बैठ बैठ। ए ये भंगा बाली। ए रे कथी तू उपरक मन हमरा समझ आ देखै छ अपने से भीड़ जाइ छ काम करै ला। रे से तऽ भगवान जाने हो। अरे बुझलियै से बात बुझि गेलियै। बैठ तू बैठ। ए भंगा बाली, ए ए कतऽ छी, कतऽ गेलियै भंगा बाली? बाप रे बाप, कहै छी कहली है बाबू देखियो तऽ काम करे है। आय बाबू बहुते होते ही बूढ़ में ई सब काम क्या ई कहलकै जेना एकरा बाबू के हम जखनी तखनी काने अड़बैत रहै छी कहानी। अरे बा, अरे जे देखबै से ने हम कहब। देखै छलियै अखन बाबू ई घास उगाड़ी छलै तऽ पानि दै लए जाइ ई छलै। बुढ़वा, ई बुढ़वा तऽ चाहिते रहै है एहने केना कना बात कहनी कहतै सेहे फिराक ए में रहै। चुपू ना, जखनी बड तखनी। बजै छी बाप ई रे। बुढ़वा तऽ बात छोड़ दू बुढ़वा ए चुप भऽ जाउ ना। रे बाबू, हाँ रे कह करण, कह कह। रे बौआ, रे कोइला तू पुतौआ के डाँटै छी? तोरा जे सेवा संस्कार हम नहि करबै तऽ हमरा एहि गाँव समाज के लोग चलऽ देतै? काई काई केने छी तखने से? चालू खाइ ला खाना अरे पानी खाउ। बुझलियै बात, चलू ना, हम तऽ खेबे करब। पहिले बाबू के खियाउ, बूढ़ पुरान है। जाइ छी आब मंगले के दोकान दिसन, चाह पियब आ तब कनि घुमो फिर लेब। ई तऽ गुरुजी बुझाइया। प्रणाम यौ सर, प्रणाम। वडाध्यक्ष जी प्रणाम प्रणाम। कोम्हर चललियै? एम्हरे आयल छलियै, काम धाम चले है एहि रोड सोड के, तऽ उएह देखे ला आयल छलियै। ए, हमहूँ कनि मंगला के दोकान पर चलल छलियै आ बीचमे अहाँ सबसँ भेंट भइए गेल। गाँव के विकास उकास बढ़िआँ से होइ छै ने? जी सर, बहुत बढ़िया होइ है। हाँ, एहने करू, अगिलको दिन के बचा कर राखू। जी, उएह देखे ला आयल छलियै। लियौ तऽ आब उहे चलै सब छी देखे लागे आयल हमसब। रहलै हम सब। हाँ हे तऽ हे। लू तऽ लू, चलै छी। बड़ी दूर है, नहीं जेबै आब उम्हर, जाइ छी घर ही बैठ कर रहब। घर ही बैठ। ए भंगा वाली। हाँ ए कहू ना, कथी कथी कहू कहै छी? आ आइ के खाना हे बहुत नीक छै। हाँ से हम बात। हो तऽ खाना जे हम खेली से एते एते खा लेलियै आई बाप रे बाप बड़ नीक बड़ नीक बड़ बनल छलै बाते छोड़ू अरे करण ए बाप रे करण बाप साहब अरे अब कथी कहै छा अरे गेल छलियै मंगला के बेटा हाँ तऽ रस्ते में से घुमि गेली वह आराधक जी भेटल छल मन कनि कसरिया बुझाइए बौआ दवाइ उवाइ ला ढौआ दी ए ढौआ के बात कहै छा तू तोरी थमन हौ ढौआ के तऽ देखै छ तते अथी भऽ गेलै टाउन भऽ गेलै कि ने से आब देखबै ने ढौआ देखै छी केना है कि नहि है केना है की है देखऽ पड़तै बात नहि हो बुझलहुँ? ढौआ आब देखै छियै हौ हौ पाइके एखन बड़ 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 नहि तकलीफ तऽ भऽ गेल। ठीक है छोड़ि दह हम आ ठीक देखै भऽ छियै जेतै ने देखऽ ने केना की होइ ठीक देखै भऽ छियै। जेतै ठीक भऽ जेतै हे यौ हाँ हाँ एकटा बात कहू कहू ने कथी कहै हे, छी ओहि बेर में जे बुढ़वा के बूढ़ा पेंशन नहीं छूटल रहे हाँ, हाँ। ई औंठी तऽ हमरा बनाइए देल तऽ एकटा औंठी बना देली उ आ पैसा सुनू के। ना हाँ कहू फेरो है छूटा वाला फेरो बुढ़वा के, हाँ फेरो हाँ नहीं तऽ फेरो छूटल तो वाला। छूटतै आब दोसर तऽ बेर। सुनू ना हाँ हाँ तऽ 8000 में छूटतै आ हाँ। हे सोना के नेकलेस निकलल अखनी नया डिजाइन नया डिजाइन सोना दुकान में गेल रहियै हाँ, तऽ हम हाँ। कहलियै लेबे करबै जेना तेना तऽ कैला बना नहि देबै कि ने ए कैला नहि बना देबै हे कहलियै ओहि 8000 से नहि पूगत हाँ हाँ बेसी ढौआ लगतै तऽ लगतै केना तो एक भरि में हेतै हाँ एक भरि के लागी तऽ 80 85 हजार रुपया चाही चाही बाप। तऽ 8000 में कथी हेतै बना देबै कि ने बना देबै कि ओ कर्जे लिअ पड़तै ओ लऽ लेबै ने बना देबै हँ हँ जाइ छी महेंद्र नगर जाइ छियै आ ओ महाजनसँ लऽ लेबै कर्जा आ बना देबै ने आब कहिया बूढ़मे पेन्हब हाँ हाँ जाउ ने तऽ तऽ बना होतै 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 अहाँ नीचे ने रहू हाँ दू होतै, तोरी, जाउ, जाउ। नीचे ने रहू बनि जेतै होतै ए बाप रे बाप हेलो मम्मी कथी करै छी कनिया ए कनिया देखै छी बुढ़वा फोन न करैत काल में चैन से नहीं रह देतो टर टर बजैत रहतो जखन तखन टर टर बजैत रहतो कथी कहै है मन कने कसरिया जका बुझाइया तऽ हम कथी करियै एहिमे कनि दवाइ उवाइ ला देता तऽ नहि होइतै ढौआ तऽ एकोटा नहि है कोन ढौआ से आनि दियै करहा उरहा बना देबै तुलसी पत्ता के भऽ गेलै मम्मी कनी काल में फोन करिहा ले रखै छी भरि दिन टंडेली करैत रहै छा आ दवाई आन के खेबा तऽ नहि होता हम कतऽ से ढौआ दिया बेटा से मंगवा तऽ नहीं होता हमरो ला पाइ करी न भरि दिन रहतो टंडेली कर खाली काय काय कर पर काय काय कर पर बुढ़वा जाइ छै आब मम्मी ई ई बुढ़वा छलैया हमरे बुढ़वा छलैया जखनी तखनी जे फोन में जे बात करऽ लगियो तोरा जे रे कि चलो तो खाई ले कथू मने बुढ़वा भेटबे करे ने ई बुढ़वा काय काय करैत रहतो जखनी तखनी काय करतो आब कह न कथी कहने छलै ग फोन में कह न ए भंगा वाली ए कतऽ छियै इएह छी ए बाप रे बाप यौ पाइ के जोगाड़ भऽ गेलै बात बुझलियै हाँ आ आब अहाँके गहना बनाइए देबै हँ हँ आब बुझू ने 100% पक्का भऽ बड़ गेल निमन बात है हे बाप रे बाप हँ, कहू। बुढ़वा आयल छल गो कथी कहै छलै कहै छलै दवाइ आनि दै ले हँ हँ दबाइ आनि देला हँ। आ छोड़ू ने ओ देखल जेतै ने पहिले अहाँके गहना वाला बात पक्का पक्की रहतै आ पहिले हम गहने बना दै छी हाँ तो बनाइए देबै हे पक्का चलब भऽ की गेल काल्हि? हँ काल्हे चलब चलू होतै जाउ अहाँ खाना बनाउ कऽ सबेरे हेतै तऽ, सकाल हेतै तऽ, हेतै तऽ। हम ताले बैठै छी।